सब बेटा के कमेलहा के ई हमरा पैसा के नाश कए देलक ई। अखन हमर घर ढालाई भए गेल। दै छै चोट। बत्ती जगा के चिरबो। गोर लागै छी माय। जहिना बांस के कुड़हरि लए के दै छै चराक। नहि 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 मारे। की भरि भरि गाम कुछो बजबी? नहि। है नहि किछु बजलियै केकरो। तब थोपचा कए देबो थोपचा। चिर दियो ने का चिर दियो। उठ ना, उठ उठ ना, उठ उठ। खेबा बाल से केहन भए गेल यऽ। हमर बेटा मरैया दिल्ली में खटैत खटैत आ ई घर में अंडा खेतै आ मोबाइल देखतै घर में आ मांस खेतै आ माछ आ पानी पूरी रहतै। थपचा देबो हम। सब बेटा के कमेलहा के ई हमरा पैसा के नाश कए देलक ई। अखन हमर घर ढालाई भए गेल। दै छै चोट। ओना कतऽ घुसकै छी? ओना चल चल। घुसकै छी, घुसकै छी कतऽ? घुसकै छी कतऽ? अहे ई पकड़ कऽ और कए देबै एन्ना के कर दऽ कऽ चलि जेतौ। चर दऽ कहने हम मारि दैयै तऽ फेर कथी दहेज दहेज कतऽ कहने रहल रहो बाप लए 50,000 बाकी छै हमर देलकौ कभी कि नहि? कभी फोन कए कऽ जल्दी मंगेबही कि नहि? कहलियै। दहेज के लेहर छै हमरा, दहेज के लेहर मार के सुता देबौ। पैसा के गर्मी छै बुझली? कहिया देतौ तोहर बाप से बन कोन? कल के खेत बिकते तो दऽ देबै। खेत बिकतौ? आ, एक साल भए गेलौ आ खेते बेचै छौ बा चट्टानमा गैन में रोग नहीं रहो बाप का तो कथी ल गछलको गछलको कथी ल ठक फुस के बियाह कए लेलको। हमर पैसा बाकी रखले जा, जल्दी पैसा ला ले तो तोरा पिट्ठी के तोड़ देबो। पिट्ठी के ई बत्ती छै ई हाड़ छिलका देबो, गोटा हड्डी नहीं रह देबो देह में, कुट्टी कुट्टी कर देबो। लागी ना कभी ना फोन करबी ना? कभी कभी। हाँ? कभी। रोड कता है ने बेना पकड़ा दम। पैसा वाला जमीन के आबै छै दौड़ दौड़ हमरा लग। कहि देने छलियै हमरा छै हाथ में पैसा, हम ही लेबै जगह। फोन कर, फोन कर, फोन कर कर चल घर चल, चल घर चल, घर चल, चल घर फोन कर जल्दी। कहि पैसा कही ना देलक पैसा। पैसा के लेहे छै ने गर्मी। जल्दी फोन कर बाप के, कहि पैसा लगा जल्दी आ तऽ हमरा जिंदा नहीं रह देतै। जाइ छी दुकान, सामान सब नहि छै। यौ कालू बुआ। हाँ कहियौ ने भौजी। की यौ, ठीक छियै? बड़ नीक, बढ़िआँ छी। हाँ यौ, गाँव घरमे की होइ छै से सब नहि अहाँ सब बुझै छियै? आँय, हम खाली तऽ घूमै छौड़ामे फिरै एखन पर घूमै रहै छी। की? ककरो कुछ छौड़ामे भऽ की गेलै? घूमै छियै? ककरो की हेतै? ई बुढ़िया नहि अछि, एकर पुतोहु जे छै शनिचरी, अरे एक साल पहिले नहि अरे बियाह हाँ भेलै? हाँ हाँ, चिन्है छियै। आँय? हूँ। आ ओकरा जे एत मार मारै छै दहेज लए, 50,000 रुपैआ बाकी छै, बुझलियै? हमर बेटा जाइ छलै रास्ता दने, देखलकै हन, हकपुत्तर भऽ कऽ ओ कनिया कानै छलै आ ठेंगा लऽ लऽ कऽ डेंगाबै छलै गाय गद्दा अरे जकाँ। एको साल कहाँ भेल बुझलियै? है शादी के, मतलब अते मार मारे है? हाँ। गलत बात है ई। जे कहै छै बाप के फोन कऽ कऽ दहेज मंगा कही दै लए, नहि देबही तऽ तोरा खून कऽ देबो, मारि देबो। आ कहू, गाँव घरमे जे फसतै उएह फसतै कि सब फसतै? अपनो आर फसबै। आँय? अगले बगल के तऽ फसबै अपनो आर। ऐसा संस्कारहीन हैत कि नहि हैत गाँव हेतै घरके? ने। आइ ओ अहाँ मारै छियै, काल्हि ओ मारतै, परसू ओ मारतै, से कहू पहिले। नहि नहि तऽ- अकर दे अहाँ सब कुछ करियौ न्याय। एकजुट भऽ के तभिए कुछ करबै। घंटियो बुढ़वा मिले तऽ ओकरा हम कहै छी। उएह ने अहाँ। काकी, गोर लगै छियै। खूब नीके रह। एकटा बात कहबह कनिया? की? हम बेटा के जे बियाह केलिए हाँ तऽ तोही ने करेल ह बियाह। कते सुंदर तऽ सब किछु भऽ गेल। अच्छा, ठीक कहै छ। हाँ 50,000 जे हमर बाकी रहलै, तू ही कहला ने जे बियाह के बाद मैया दए देतै, एलै टका हमर 50,000? काकी, अहिना बेटी वाला कहै छै, कनि मनि दैये देतनि कि नहि। अखन सुनै मे एलै कि ओकरा बाप के तबियत खराब छै। हम तऽ तोरे बात पर जे ने दू बियाह कट्ठा केलियै। जमीन छै, बेचहु चाहै छै, ओकर कागजे पत्तर ओकरा दै दे। आदमी एम्हर ओम्हर हुल बुलायल छै। उ नहि ने बुझबै हमे, दर आ दियाद आ मियाद हम नहि ने बुझबै। तऽ हिनहु तऽ मनुखे छथिन तऽ बुझथिन हमरा ने तऽ दोसरके गछल परेशानी। छै बाबू, 50,000 रुपैआ बाकी छै। कते भूखायल छ दहेज के। दहेज सब लेल बेटा बुकायल जनमेने रहै छै रहथिन बेटा कोनो मंगनी के जनमेने रहिया बाप रे बा अकाल के कौआ जकाँ मुँह रहथिन फाड़ने जे बेटा जन्मबै छियै तऽ नहि बड़े बड़े हमर हमरा पाइ जल्दी भेटतै। तोरा मार्फत छलै ने जल्दी हमर टका मंगा दे पचास हाँ तऽ हजार पाइ जहिया ओकरा हेतै तहिया ने देतै नहि, साल साल भरि भरि भए गेलै। कनिका दऽ देतनि एक साल भए गेलै आब कहिया टका एतै नहि तऽ बियाज के बियाज तकर बियाज तकर बियाज देखियौ, जोड़ि कऽ दहेजो में लेबै। बियाज फड़ै हाँ, छै नीक ओते कहै नहि छी। राखलकै तऽ लेबै ने तऽ हिनके तऽ- बटुआ में दऽ आयल रहथिन ओकरा से ब्याज ब्याज पर उ लेले रहै जे ब्याज हिनका देतै आब- एहन गप करे जे लोक के आब उ पंचायती केने टका घुमै देने छथिन। रहितियै तऽ ककरो हाथमे लगा देने रहितियै तऽ 1.5 लाख भए गेल रहितै घूस की देबे नहीं कलकै पुतोह नीक भेटलै ने पुतोह कथी करबै ओकरा हम सूरज धोइ कऽ पीबै ना तऽ उ जर्सी गाय छै सब दिन 2 लीटर दूध हाँ। पीबै ओकरा सेहो तऽ एकटा जर्सी गाय के भैंसो ने देलकै बेटा के खल्लो बियाह डूबल नहि रहै भेल घर पर रहै। झोली उड़ल रहै बेटा के तोरा बियाह बाप नहि पर हम भेलै तऽ बियाह हमरा कए दुहारी लेलियै। के माटी खनैत रहथिन ई। ए तोरा बाप पर हम बियाह कए लेलियै तखन हमरा दुआरि पर भैंस गाय टका के पूछै छै टका उका नहि भेटऽ वाला छै ने आब मनुख नीक भेटलनि पुतोह नीक भेटलनि बस भऽ गेलै। ए, जाबे टका लेबै ने ताबे हम छोड़बै ने ए। नाना गाम के पेड़ा हम देखा लाल देबै टका अपना टका लाल के दहेज बटुआ छै में- बेटा मंगनी लाल नहि बटुआ में मंगनी लाली नहि नहि चढ़ी। कहै छी जे सरदार छथिन से छोड़ियो दै छियै यौ घंटी साहब प्रणाम आ खूब खुश रह बौआ की हाल चाल छौ बहुत बढ़िया से छै कतऽ जाइ छै एम्हर हम तऽ अहीं घर दिस जाइत रहै छै हमरा घर दिस हँ की बात रौ यौ अच्छा की कहब समाजमे आब रहियो वाला कनि बड़ा डिस्टर्ब भए रहल छै आ कहलियै घंटी चाचा गाँवमे सबसँ बूढ़ बुजुर्ग लोग छै आओर जानल मानल व्यक्तियो छै एक बेर जाइ छियै चाचा लग कहबै कहीं भए जाए समस्या समाधान तऽ भए जाए की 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 बात की छै ओ रमुआके माय नहि यऽ हँ हँ रमुआके मायके जानै छियै ने एकदम एकदम जनै छियै यौ गाँवमे ककर ककर उपाय ताय लेने सेहो छै हँ। आ सब दिन झगड़ा सेहो करै छै ककरासँ ओ पुतोहसँ आओर जे पैसा लेने छै लोग जाइ छै कहै लए तकरोसँ रमुआ तऽ अपने जे छै से बड़ नीक लोक छै आँय आ मौगीके की भऽ गेलैए अरे पिछला साल तऽ बेटाके बियाह केने छलैए बियाह तऽ केलक ओ तऽ बड़ नीक बात छियै ओ सुन्दर बात छियै लेकिन ओकर माय आब अहाँ कोनो बात लए कऽ जेबै ने कहै लए हँ। हे फल्लाँके पाइयो 10 टका लेने छै तऽ के दऽ दियौ अहूँ से भिड़ जात पटका पटकी करै लए झगड़ा करै लए मारैये लए छूटै छै कहलकै हमरासँ हे ओ बोखार तऽ ओकरा छोड़ा देबै हम वही दुआरे तऽ अहाँ लए हम कहलहुँ जाइ छी एक बेर चाचाजीके कहबै एक बेर चाचा हे हम गोर लागै छी कनि गाममे एकरा एहि चीजके रोकू अच्छा कोनो बात नहि कोनो बात नहि छै हँ हम एहि बातके दू चारि आदमी लग रखै छियै हँ आ सभटा निराकरण हेतै तू हमरासँ काल्हि भेँट कर हँ चाचा हे काल्हि भेँट कर हँ। एतेक कर दियौ हम गे काकी हाँ तोरे खोजै अरे छलियौ। बौआ कह ने कहलियौ की हाँ कह ने जे मतलब तू जे दिन राति पुतोह के मारे पीटे छी दहेज के लेल हाँ। जे कोई तोरा विचार ने नाम के चीज नहीं हो और सब कुछो कहे का आब हम कथी कहियो लेकिन ई सब बात ठीक नहीं हो जे सकले ओकर बाप में से देलको आब एते दोसर के धन लके धन वाला बन जेबी हाँ। आँय एना सुन तऽ कहै छी एको रत्ती लाज विचार नहि छौ तोहर बाप जे 4 लाख टका नगद लेने रहो आ एकटा मोटरसाइकिल गाड़ी जे गछने रहो आ नहि देने रहो ताहि खातिर घरवालीके तू छोड़ि देने रही दुआरि पर घर हम घर पंचैती रहो तब थानामे पंचैती रहो हमहूँ मार्केटसँ आबैत रहियै देखलियै भरि गामके लोग रहो जब गाड़ी देलको तब तू घरवालीके रखली रे बिसरि गेली निर्लज अखनिये रे हमरा कहलकै की ई बुढ़िया के केना मालूम हो गेलै एक नंबर जासूसी कहलकै की निकाह अदला दुसला निकाह के हमरा ओते क्षमता छलै तऽ देलकै 4 लाख रुपया एकटा मोटरसाइकिल हाँ? हाँ। आ तोरा फूस वाला घर पर कथी देतौ एकटा बेटी दऽ देलकै उहे बड़ा बात तोरा है। कोइटा हाँ? तीन मन मीन मंजिला तीन छौ, मंजिल एक मंजिला। मंजिले है कोठे के तीन घर है लेकिन कोठा है कि वाला। नहीं है कि नहीं सट अरे मंजिले ने के छलो थाना में पंचायती भेलो घर पर पंचायती भेलो घर वाली के छोड़ देली तऽ ओकर भाय बाप गाड़ी दुआरि पर लए के तब ओकरा बेटी के रखली जो लिरला जा हमरा की तू समझाबै छह? दहेज लोभी छी ने अपन घर दहेज देखना, लोभी अपन जाइ छौ घर। थाना पुलिस में कंप्लेन कऽ देबो तऽ अपने कोर्ट कचहरी में दौड़ेतो ना बुढ़ारी में हाँ, चक्की गमै पिसिया छी तऽ की पता जहिना चलतौ। हमरा दशा भेलै तहिना एकरो करी कभी नहि भए दहेज सकतै लेना रे। देना कानूनी अपराध है से याद रे, रख लियो कभी नहि भए सकतै हिला देबै रे अच्छा, ठीक कहे होतै, देखी। तोरा जोका थाना जाले गवा के हिले के पीस देबै देखै छियै बौआ गेलै मंदिर पर पोखरि मंदिर जा रहल छी मंदिर हम नहि जाइ छी हमर बौआ गेलै हन तऽ नाश्ताके बेर भेलै ने तऽ कहलियै हन जे कनि आबि कऽ कहलकै सुनथु ने की भेल? अरे गाँव घरमे ई सब रहै छथिन भैया तऽ की करै छथिन से पहिले कहूथ आँय की कहू ने उचित अनुचित जे होइ छै तऽ देखथिन कहथिन ने ई रमुआके माय जे छै आ पुतोह पर जतेक जुलुम ढाहै छै दहेज प्रथाके कते कानूनके खिलाफ है से तऽ अच्छा बुझै दहेज छथिन। प्रथा तऽ कानून खिलाफ है है आँय? आ से जे ओकर 50,000 रुपैआ बाँकी छै ताहि खातिर जे एत मारि मारै छै पुतोहुके जे की कहियनि तऽ ईसब की करै छथिन से पहिले कहू आँय? अरे पुतोहियो ओकर एहन शरीफ है जे कि नहि किछु कऽ रहल छै अखन जे ओ चलि जाय थाना पर आ जे बाप माय के फोन करे आ तुरंत थाना पर खबर भऽ जाय तऽ तुरंत केस भऽ जेतै एफ I R दर्ज भऽ जेतै थाना पर की जेतै उल्टा आ के तुरंत हथकड़ी लागि जेतै। आ मारतै तऽ केहन मोन हेतै उएह हाथ जे उल्टा देतै तऽ केहन कतऽ इज्जत जेतै इज्जत जेतै नहि तऽ जेहने बेटी तेहने पुतोहु से पहिले कहत आ तकर तऽ बाद ओहने ओहने शरीफ है मारै पीटै छै ओहने शरीफ है उ बेचारी हाँ, जे जाइ से- छियै कनि बौआ ठीक के छै जाओ देखै लए, नहि तऽ तू कहलियो जे गछने छी दऽ दही ने पैसा रोज रोज कथी लए लादि जूता हमरा खिबै छै तू सब की कहली बौआ के एक्सीडेंट भऽ गेलै कहिया गया ए गे फोन वाली गे फोन राख द ला मोबाइल ला मोबाइल ला की फोन करै छली आबै छौ टका लए कऽ पैसे तऽ कहै छलियै माय के तऽ आबै छौ लए कऽ से पहिले बोल ने आबै छौ लए कऽ टका नहि ना 50,000 रुपया खेत वाला बिना देने रहे न से हमरा भाई के परसों एक्सीडेंट भ गेलै ओकरे भाई के हाँ, ओकरे एक्सीडेंट भए गेलौ ओकरे में- तोरा तऽ हमे तोरा आइ करबो गए एक्सीडेंट वाली गए नाटक देखबै छौ तोरा कोन खानदान हे गौ बाप, हे गौ नहि लए कऽ आबै छौ टका टका लए कऽ नहि आबै छौ आइ तोरा हम आदमी रूप के यो यो घंटी चाचा की भेलै देखियौ यौ। देखा देखा गई ई तऽ बड़का बुढ़िया के उमकी उठै छलौ ने बड़ा अथी है। आँय? उमकी उठै छलौ पकड़ एकरा। तू जे एकरा मारै छै अनकर बेटी के तोरा लाज नहि छौ कनियो हैं? लोक आर जे कहै छल गाँव समाज में दुनिया बंद की भेल? देखलखिन ना मारे बियाह नहि करवा छलियै। देलियै हां बेटा के बियाह नहि होइत रहे से बियाह करवा देलियै आ देखियौ यहाँ केहन दिन देखल केहन के मारै छै ओहि दिन अनकर हमरा से बेटी एते के लड़लक नहि कहलियै हमरा से खाइ नहि लड़लक, हमरा ठुनका एक ठुनका झुनका देलक। तोरो मारलको खाइ नहि खाइ छियै। अरे सुनू ने एकरा अहाँ सबके तऽ जे केलक काल्हि एकरा से जे हम भेंट केलिए रास्ता पर जे हमरा ई मारलक या अहाँके हमरा मारलक या। अहाँके चाप दिअ कौन बुढ़िया कौन चाप दिअ हम अगुआ छियै से हमर कोनो वैल्यू नहि हमरा बेइज्जत करलकै रास्ता पर 50,000 रुपैआ ला ने चाय पिए दै छियै एकरो समाप्ते कए दै बेटी छियै वाला रहै कह के ए, कहि देलकै क- आब दैये देत अहाँके नहीं नहीं गई तोरा एकरा से कथी तकलीफ छौ कथी देखऽ में सुनर नहीं छै हाँ लूल नागर छै की नहीं छै एकरा में? एकर बाप 50,000 टका गछने रहे हाँ अखनी धरि देबै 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 साल लागि गेलै नहि देलकै अच्छा टका। नहि देता हम हुनका खून कऽ देबै मारि देबै हाँ हाँ पूछियो घंटी चाचा नहि कहै बात छलियै कतऽ छै फोन करी ने बाप के कही ने देखियौ, पैसे एक गलती ओकरो माय बाप की है जब नहीं छले क्षमता तऽ नहीं गछती के ने ओ तऽ बात ठीक है कहै छै तऽ कैला ने कहै ओकरा छै गलती है यौ मंगल ओहि समय बाबू रहै, यौ अवस्था ठीक छै ओकर देबऽ माय बाप गछलकै ने मजबूरी ककरो घर में बेटी रहे छै गछलकै तऽ 2 दिन 10 दिन 10 राति 1 महीना बाद नहि भए सकै छै 2 देखियौ महीना बाद कदीमा बौआ एहन बात नहि छै कि कहै छी हम नहि देबै कहै छथिन भैया कि हम देबै पाइ उएह। लेकिन अखन नहि छै मारला से पाइ भेट जेतौ कहू तऽ ओ तऽ कहै छथिन नहि जमीन छलियै बेच कहै छलियै जे फोन कहै कर। छलियै कहै छलियै एना मे केना कहै ककरो जाइ छलियै जंगल मे गै। बियाह करत हैं? आ तब जे कोई कहै छै तकरे से लड़ाई करै छै रसाला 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 दे दो रसाला राशा की हेतै चाचा कहू ने हम कंटे मारि के मारि दै छी चल ले चल ले चल ले चल चल ले चल एकरा यहाँ हो बान्ह तऽ बान्ह बढ़े बान्हू बान्हू बड़का बरियार भऽ गेला गै सब पर हाथ उठेनाइ हैं? दियौ और एक बता बान्ह बारू पकड़ि कऽ आ दू हाथ दो के बान्ह हिनकरा पैर पकड़ै छै पूरा गाँव घिना देलक नहि कुछ सुनै के दहेज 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 एक कनिया एहन साउस के राखि कऽ की करब हैं देखू माफ कए दे कते दयालु छै देख एहन पुतोह मिलत चुप भऽ जाउ अहाँ नहि देखियौ तऽ हम सब आदमी सब विनती करै छी खोलि दियौ हमरा सास के हुनकर कोई कसर है नहि छै खोलि देबै तऽ फेर एकर मन बढ़ि जेतै आ मारत तऽ फेर तऽ फेर मारतै तऽ फेर हमरा सबके अथी करबै हेयौ चाचा बुझा आब मारते तऽ एबो नहि करबै लोक अगर बेटीसँ एते नफरत करऽ लगतै तखन तऽ लोक बेटिए नहि जन्मेतै आ दुनिया चलतै अहाँ आ नहि दुनिया बेटी छी चलतै तखनो। हेयौ पुतोह में बेटी में कोन फर्क छै से वएह ने बोलू 50,000 रुपैआ लऽ कऽ की करबै धो धो तोरा बेइज्जती करै छियौ आ माया लगै छै एकरा हैं एहि दुआरे जे एकर घर वाला के तू माय छी तोरा माय जकाँ मारै छै। मानै सुनू छी ने हाँ। गलती केलकै तेकर सजा तकरा भेटबे करतै भले नहीं मारबै पीटबै एकरा कान पकड़ के उठबैत करब उठ बैठ कर। हाँ एक बेर छोड़ दियो एहन गलती दोबारा नहीं करब। दोबारा एहन गलती नहि होइके चाही। कनिया अहाँके कहला पर हम एकरा छोड़ि रहल छियै। हाँ चल बुढ़िया उठ चल। बैठ कर। एहिठाम उठक बैठक ला लगा समाज के सामने में। 5 बेर उठ बैठ कर। तब ने हाथ पकड़ के उठ बैठ। तब ने बुझबी समाज कोन चीज छियै। समाज तऽ कल्ला पहाड़ होई है। दसे समाज लोग जिए है, करियौ दसे ने। समाज लोग मरे है। थाना पुलिस कोर्ट कचहरी कुछ नहीं कर आब दे, कह समाज सब कुछ दो कर बूढ़ दे। में कान पकड़ के उठ बैठ लाज हेतौ न। लाज लाज होई देखी। लाज मार तऽ घड़ी नहीं लाज होई। मारै छलियै या 7 गधा के मार तऽ लाज नहीं होइ छलै, हाथ में कुश्ता नहीं धरै छलै अहाँके। 50,000 रुपैआ माफ कए दियौ। लाल ना, माफ कर दियौ। ये पकड़ के उठ बैठ कर। नहीं नहीं तोरा माफ नहीं करबो। कान पकड़ के उठियो बैसियो। नहीं नहीं किछु नहीं एकरा थाना नहीं नहीं रो रो काका उठ जेल उठ बैठ उठ अरे उठे बैसै छै। 1 2 2 और और 2 भेलो 3 बेर आर कर। 3 फिर 2 बेर देखी देखी 4 4 बेर एक बेर और छौ। 5 बेर कान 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 पकड़ के केलियै एक ने, बेर उठ बैठ, उठ। 5 बेर 5 के होइ छै। भाग ले 5 बेर छोड़ दियौ। भऽ गेलै। छोड़ दियौ। आइंदा गलती गलती नहि करब। गलती नहीं करिए। एक तऽ ओकर माय बाप गलती केलको आ यदि नहीं दै छौ ना गई कते चिकन पुतोह देलको या एकरा से बढ़ि कऽ कोनो संपत्ति नहीं। माफ कऽ दियौ, ओकरा माफ कऽ एकरे दियौ। से बाल बच्चा हेतौ तोरा वंश बढ़तौ। हैं भरि घर हेतौ। दादी कहेबा तू। गला में आ सुनो ने एकरो माय के कम पनिशमेंट दै पड़तै ने, एकरो माय गाछ लऽ के तकरो कहै पड़तै ने, ओकरो नंबर कहबै लऽ लिअ। समाज में जहिया हेतै तहिया। सुन तोहर समधी जहिया हेतौ हमरा समाज के बोलाबिहे, पैसा दिएबै। हम सब समाज में बात करू। चल जाओ एहन किछु होतौ तब कहिए केस राखब। चलू चलू। देखियो चाचा एकरो समधी जहिया हेतै एकर पैसा गछला दिया दिया पड़त। की करबै कखनो कखनो लोग मजबूर भऽ जाइ मजबूर भऽ छै। जाइ। हाँ चलू चल माफे करबा देबै कोनो बात।